ओ बाव छा, ओ बाव, ओ बाव छे रे। की बात है रे, कैला हल्ला कैने छे? ओ बाव छा। रे खैनी खाइ छी देखै नहि छियै, की बात है कह ना। हमरा देह में गर्मी फेंक देलको। तोरा देह में गर्मी फेंक देलको? हाँ। तेरे नहैले ग नहीं? 3 बेर साबुन से नहा लेली, अब कई बेर कैसे नहाए? 3 बार साबुन से नहा ले तो एना कर न, तू नट्ठा भैंसी के दूध जे है भोर का साँझ के पी न। अच्छा, नट्ठा भैंस के दूध? हाँ। हम उ सब नहीं पीबो। तो कथी? हमरा बियाह करा दे बाबू। ए, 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 टांग हमरा उठा, ए, बियाह ए, करा सुन, दे ए, बाबू। सुन, दे, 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 ए, हमरा बियाह ए, कराइए ए, ना तू। ए, ए, सुन, हम कथी कहै छी, बियाह करबे तऽ सुन, सुन, टांग छोड़। अच्छा ला छोड़ दे छौ, तू कहै छा तऽ। हम कहै छियौ तोरा बियाह करबे तऽ ठीके है, तो ओन्ना जे हल्ला कर छै, कहै छै गर्मी फूकि देने, गर्मी फूकि देने। हाँ आ पड़ोसी। हाँ हो पड़ोसी। ए एम्हर या पड़ोसी। हाँ। कहलिए हम छौड़ा जे है ई तऽ हरमाइर कऽ देलकै, काम धंधा नहि करे है, कहै छी कोदारि पार, कोदारियो नहि पारे है। ताहि दुआरे गाय माल जी का देखैत रहै छौ गाँव घर में घूमैत। हाँ, कुत्ता जी का रो देखी नहीं छी गाम में कुत्ता घूमे इतना इहो सब घूमे है का। हम विचार हबे अपना सब लड़की देखने ही छी। हाँ, देखने ही छियै। मुगल सराय में। हाँ। हाँ, तो चलो अपना सब जे है ओकर बियाह कराइए दै छी। कराइए दहो ये वही में लड़की। ठीक रहतै नहीं पड़ोसी? हाँ, वही में। अपने जे गला में ढोल जे रहतै छोरा अपने कमेतै। हाँ। चल पड़ोसी। चल, चल। चल। ए समधी। हाँ, समधी, नमस्कार, नमस्कार। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। गोर लगै छी बाबू। खुश रहो बुआ, खुश रहो। समधी, हाँ। लड़की के बापे की कहू? चुमबै ही के। आयो। आय। समधी, आ समधी नहीं कतऽ गेल? परिवार खत्म भऽ गेलै, कथी कहू। जाल जी। एकेटा बेटी है, एगो बेटा है। हाँ, हाँ। हे, तो बैठू ना। ए, के मर ए, मेहमान आए, बैठू। समधी। हाँ। हो, बैठू ना। ए, ठीक है, हिल। बैठू, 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 बैठू। बैठू, बैठू। बैठू, बैठू। दे ना, बुआ बैठू, बैठू। ए, समधी, ओ, देखियौ। देखियौ तो। ए, देखियौ, बाबू, ए, बुढ़बा, ले। बैठू, बैठू, बैठू। बौआ, बैठू ना, समधी बैठू। आओ। हाँ, समधी, केना बैठू। छौड़ा सब करी है? ए, ए, उठू ना समधी, दौ। ए, उठू। उठू, उठू। उठू, बैठू लू। आ, बैठू। बैठू, बैठू, बैठू। समधी? हाँ, समधी। तो पानी उनी दे दे, पानी उनी दे। दियो, दियो, दियो। पानी। की कहू समधी, कते गर्मी है, यानी कि जे है देखबे कर छियै ई लॉकडाउन जे है हमरा अहाँ के जे बियाह शादी नहीं कर दे, बड़ो बराती ओहि दुआरे बेसी नहीं एलियै हम सब। कथी करबै तऽ से कहू ओहि दुआरे ना। हम सब जे कथी कहलियै, पहिले 5 कोइ से जे बराती जाय के बियाह शादी कऽ लै छी। आब की करबै, आब लड़का लड़की दुनू के देखै मिलै छलैया। हाँ, तऽ ओहि दुआरे कहलियै समझी कि 5 कोइ से जाके बियाह कऽ लै छी। हाँ, तऽ ई लॉकडाउन के बहुत बढ़िया भेल, बहुते बढ़िया। अहूँ के बचत, हमरो बचत। हाँ समझी, दुनू के उहे तऽ बचत बात भऽ गेल। समझी। ठीक है समझी, रुकना पानी पी लै छी। पी लू। पियू, पियू। पी ने मेहमान हो पानी। केना लेलियै। शरमाइ छी? अते दिन अते छली, आ फेर लऽ जाइ छियै कैला? लू समझी, बीत बात सब करू तऽ लेटो भेल जाइ है, फोन मोलहत उधर जेतै। ए, तऽ कथी बीत करऽ पड़तै? लड़की के लाव। हाँ, लड़की के लाओ ना, बैठा। ए, समझी, बैठू ना, चुमान होतै। मेहमान, बैठू। बैस, बैस। आ, कनिया के लाओ ना। बेटी छ गे, अतः आ। बैठू, बैठू मेहमान, आयो, बैठू, बैठू। चप्पल निकाल ना, मारबो दू थवर कन पटा के जोड़ने। गीध में चप्पल पहन के होए। बैठो यार, चप्पल निकाल। ए समझी, संस्कार नहीं सिखेने छियै? की कहू मेहमान, मतार मरि गेलै कि परिवार हम कथी कहियो, नहीं संस्कार सीख सकल के। बैठू, चुमान उमान है ना होय ते। मन लगा ने रह बौआ तू को। लू। लू मेहमान, लू, उठू, उठू ना। उठू पड़ता है। ए, जल्दी जल्दी करू ना, कनी शर्ट कटने है। लू, लेट लू। हो जाता है के। लू मेहमान, बड़ चरफर है यौ समझी। हाँ। मेहमान बड़ चरफर हवे। ए, तऽ देखियौ तऽ। ए बाप रे। चलू समझी छी? हाँ समझी। तब अब हमरा सबके जे लेट भेल जाइ है, अपना सब गला मिल लिअ। लू, मिल लू। हाँ। ओ बाप रे बाप। कथी बात समझी? ए समझी, ते तानी गला मिली है। अब की कहै छी, पेट ई बीच में नमहर भेल जाइ कनिका, बुझलियै कि नहि? अलू एक बाजार मिल लिअ। लू, मिलू, मिलू, मिलू। ए बाप रे बाप, कते टाइम पे मिली छी अहाँ यौ? कथी कहै छी समझलू? चलो बौआ घर तऽ खाना चल पीना चल। केहन छल? ए खाना पिया नहि पूछू। हाँ, तू लू जा। चलू, चलू। बौआ, विदाई कर एकरा।